मिठगर बोली सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। खटगर मिठगर बोली सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली, हो हो कालोली, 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 हो कालोली। जय श्री राम सीताराम, जय श्री राम बोलो हे भगवान। राम सीताराम राम हे भगवान, सब दुख दूर तारु हे राम। जय श्री राम, सब संकट हरु भगवान, सब रोग दोष कटि करु हे राम। जय श्री राम सीताराम, संकट हरु श्री राम। ये दैया ये दैया ये बकरी से घिनबै नहीं घर के ई मौगी देख के तो हमर मन जहर भ गेल। हमर जानै छै जे 7:30 से 8 हमर पूजा के समय रहै छै, आ तब केना घर के घिनै नहीं देखी त ई मौगी करे की रहै छै सबेरे से से नहीं जान केना कई गंदा नाइन के जाऊ हम पूजा करब। देखी त कोई नजर आबै छै घर में, है कतऽ गेली सब गोरा, कोई नहीं छै घर में। देखी त एते जोर से बजै छियै केकरो सुनाई नहीं दै छै। नहीं नहीं कथी करे रहै छी अहाँ सब सबेरे से? एहिठाम छली भाभी, कथी भेल केला बजै छी? देखियौ त बकरी से केना अहाँ के घर वाली घिनबै ने है, ओकरा पता है नहीं हमर पूजा के समय है, केना ई गंदा नाइन के जाऊ हम पूजा करब। ई नीक बुझाइ अहाँ के? से तो नहीं नीक है। ये कत्ता छी? जल्दी से बजा के लाउ ना, साफ करवाउ ना। ठीक है भाभी, हम लबै छी बजा के। केना जाऊ हम एहि बाटे पूजा करब? बुझाइ माथा खराब क के धऽ देलक भोरे भोरे। ये कथी रुकू हम, ई देखियौ त कते लागल हब कचरा गंदा, देखियौ त। अखनते त हम बहारने छलियै, देखू ना खसी गंदा क देलकै, नेर गुरका देने, अखनते बहारने छलियै दीदी हम। अखनते बहारने छलियै। जब बुझै छियै कि भाभी के पूजा रहै छै 7 से 8 बजे तक, तक ओहि टाइम में अहाँ साफ कऽ के रखै छियै कि ना अहाँ? से कहू त कथी कहू? आ घर में कथी करै छलियै अहाँ? झूठे के ई ना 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 कथी करै छलियै? नहेलियै ना त कहलखिन हिनका पिन लगा लै छियै। आ सब दिन अहाँ के नहाय के जरूरी रहै से पिन लगबैत रहै छी? नहीं नहाबी त दीदी ओइ खाना नहीं हमरा बनबै दे, बिन नहायल कहीं पहिले नहा ले त खाना बनिया प्रसाद होई बोलू दीदी रे कहे। पहिले जल्दी से बहारू ना, हां जे कहे से करू, जाओ पूजा कर। दीदी बाहर दे छी दीदी, हे भगवान माथा खराब क देलक, केना पूजा पाठ करब? भ गेल भाभी, भ गेल। अस्थिर से हमरा देह में नहीं पड़े। होती दीदी हम बाहर नहीं पड़ते दीदी, नहीं। सीताराम सीताराम, हे भगवान मन शांत कर हे राम। मन हमरा शांत भ गेल भोरे भोरे हे राम, हे शिव हे शिव, किनका मन हमर शांत कर हे भगवान। जल्दी से बहारू ना, देह पानी पड़े। बाहर से दीदी नहीं पड़ो, अस्थिर से बाहर हम जाय छी पूजा कर। होती दीदी हम बाहर। ओम शांति ओम शांति। लिए लिए एमरो सब नियर सब है। ये बाहर ही छी ना केला कहै छी रुकू ना, अहाँ के हम कहै छी खसी बेच दू त अहाँ बाते नहीं बुझै छी, घिना दै है। खसी जे कहै छी बेच देला भैया भाई बेचे दे, सीधे ठोठ पकड़ के लटका दे अखन ते। सुहो बात ठीक है कहै छी भैया बाजऽ लगती ना। हां कखनो अंचको बने बाजब सुन ले धोखा में न त बात फिर भ जाय कत से कत चलि जाय। बड़ बजैत रही भैया, मारते मारते सोच करत। आ भैया से हमरा बड़ डर लगैत रहैया, एक रति ताकि दैत रहै छी त हमर देह हाथ ना थरथराय लगैत रहैया, बड़ कड़ा है भैया। लू लो हम बाहर देलियै, वो नहीं कुछ होती दीदी पिताई लगैत रही। ओम ब्रह्म शिवाय हर हर महादेव। दिनकर बाबा हमरा घर में सब दिन धन संपत्ति के बरसात हुए हे प्रभु, कभी कोनो चीज के कमी ना हो, सब दिन हमर घर भरल पूरल रहे। कृपा करू हे सूर्यदेव, दया करू दया करू दया करू। दिन दुगुना रात चौगुना हमरा घर में प्रगति हुए। कभी कोनो चीज के कमी न हुए, एते कृपा करू हे माँ। धन धन्य हम सब रही, हमर घर सब दिन भरल पुरल रहे हे माता, कृपा करिए हे महादेव, दया करू दया करू हमरा घरवाला पर, हमरा बाल बच्चा पर, हमरा घर परिवार पर सदैव अपन कृपा बने हे माता, कृपा दया करू। कभी हमरा घर से लक्ष्मी खाली न जाए, हमेशा लक्ष्मी माता के कृपा बनल रहे, एते हमरा पर सब कृपा करू हे प्रभु, दया करू हे भगवान। नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय। बड़ी मन हुआ छ स्वीटा। ए बैठो ना भैया। की बात? बात कथी कथी भेलै? धार ना धार धार किनका आराम कर लेना। अरे बड गरम है और रौदा केना उगा लगली है। उतरा दहो ना घास छिटा जते। ए तोरा तो किनका आराम कर ले। जाही के तो है घरे त कनी लगाबो बेसी ऐसा। कथी जे करतै त घरे नै जतै। की बात कैला मनुआइल छ? ओ मनुआइल छी कि पिछला साल बहन के बियाह कैलिए ना। हां कर्जा एते भ गेलै कि दिमाग खराब भ गेलै। कर्जा भ गेल? हम तो खेत बेचला न त? सोचे छी बेचे के। लेबो? अब हम लेबे चाहे कोई लेते, अब हमरा तो ओते ढौआ तुआ नहीं है। केना कहै छो दाम? 20 लाख रुपये कट्ठा। ए अब 20 लाख के कट्ठा जते वही है जही से लेब। चली नहीं वही रेट तो चल रहा है। बेचबो से दाम कह। कोई कोई आदमी गहिकी सब कभी काल टकराइत रहे है हम कहबै मन होते तो ल लेते। 20 लाख तो ठीक है चलिए रहल से। फिर भी तू कह ना कते बड़ महंग है। बड़ महंग नहीं भेलै मां? नहीं वो 20 लाख के जमीन है। नहीं त जोखरी लाख के? हां नहीं केले तो 20 लाख के जमीन कते में बेचाई? 10 लाख के कट्ठा दहो ना सीधे अधिया में। कहां 20 लाख चल रहल है 10 लाख कहै छी त केना देबह? 12 के 15 दे दियो ना। 15? 15 में हम दे देबै। बहुत कर्जा वो ब्याज बढ़ते जा रहल है, बाद में वो एते दू नहीं हमर बात 12 नहीं तोहर बात 15 लास्ट 14 में तोरा। हां 14 में तोरा ओते ल ले ले। हां हां बेचवा दो। केना माई ले ले ल ल। हां बच्ची सुन कहै छियौ। हां हम ही लेबो। अहीं लेबै? हां हम ही लेबो। ठीक। अब हमरा ओइ आइए में हेबे करे है ना, तो एना कर बना बटा कला। ठीक हो कला तो लिखा पढ़ी ठीक रहे छी। हां आइ काल्हि के समय बेरा केहन है? केहन है? हमरा से बात कर लेला कोन भ सकी तोर मन बदल गेलो, कोई 50,000 बेसी दे देतो तो ओकरा दे देबो। हां ठीक है तो दऽ दो ना हमरा बना दऽ दो। ठीक है वो कर्जा वाला सब किताब में बना दऽ देबो, कभी बेचा रहल है तो पैसा सब सब। हां पसरा दियो हैं तो चलो अखने। ठीक हैं my? हां जो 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 हम बना के ने आबै छी। जो ले उठा ना। हाँ ले कोदारि ले जो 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 जाइ छी। चल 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 शुभ काम में देरी कर। ठीक खुशिये के बात है आ गेलै बना दिए हे भगवान, सस्ते में पैठ गेलियै बच्ची का भगवान। तनिका घास दऽ दै छियै, दै छियौ दै छियौ ले ले खा ले तू ले जाइ छी कह हम सबके। बौआ अमा। हां माई एरिया बना। कथी भेलो? नहीं कथी देखो ना कते बड़ के बात है, खुशी के बात। खुशी के बात है? हां बुढ़िया जल्दी से सुना हमरा कथी हो। ये बौआ गेलो ह भैया। हां बहना बता कर। कथी के? खेत के। खेत के? हां वो 20 लाख में हो जतै है ने। हां तो 14 लाख में। ये तब तो बढ़िया कल की भैया। ये बहुते बढ़िया, बहुते बढ़िया भ गेल। कनी अहिया उतरवाड़िए टोला में ना अपने खेत में सटले है। ए वही है। हां ठीक है, बढ़िया कल बुझी छी मां, एक बात कहियो। हां भैया जे ई काम क लेलकु से एकदम पैघ वाला काम क लेलकु। नहीं खर्चीला है तब ना हमहु देखै छी काम। तहु नहीं खर्चा खर्चा कनिया उनिया सब हमहु सब मेहनते करै छी ने, तब ना भगवान सुनै छै तब उन्नति प्रगति होइ छै। ये बुढ़िया दुनू भाई मेहनत करै छियै, पसीना बहा के कमाइ छियै, तब ना आइलै हे। हमर पुतोहु सुन बढ़िया है ने। हां सब गोटे बढ़िया है तब ना खेत बाड़ी है त ओते भ रहल है। हां या ना। हां ये मां हमरा बड़ खुशी लागल भैया जे किनी खेत सब घरारी सब। हां अपने सब ना सोची है। ये बहुते बढ़िया बात है, हमरा देते रहिया तू खेत घरारी। कनिया कहां दीदी भीतरी होती घर में बोलाबो ना दीदी। या भैयो आले, भैयो चलल या भेल न ई देमान जी न है कर के 2 घंटा के बाद होबे। 2 घंटा के बाद? हां त कली चल जाय छै। त ढौआ नहीं दऽ देलु? नहीं अखन त नहीं देली, ओहिना केना बिना कागज पैसे पत्र के दऽ दिए। हां हां सेहो बात है ना। हां हां निमन खेत हाथ लगे निमन। अरे हम कते दिन से सोचे छलिए जे ई खेत केना हमरा भ जाए। हां आ देखो ऊपर वाला सुन लेलको, बुझलो केहुना एनी ओनी कके उठा पटक कके। हां हां भ जते। अब भैया टेंशन नहीं करा ना, चिंता नहीं करा, हमहु नौकरी करै छी ना, एक एक पाई तोरा हाथे में देबो। हां से त दैते छै। हां दैते छियै है ना। अरे भाई होबो के चाही त ये। हां आ हमहु जे है से मान ली दूध बेचै छियै। हां हां गाय के भैंस के। हां माई जैसे बकरी पशु पोसै छै। हां एकदम जैसे साल में 4 गो खसी बिकाई है। नहीं बिक बिकाई। तकर बाद खेती कते छाती तोड़ के जैसे करै छियो। हां भैया से तुम देखै छियै एकदम पूरा कोदारी सदारी दुनिया रात दिन वर्षा बुनी जाड़ा गर्मी सब में लागल रहै छी। अरे एना करै छी एना केना धन होइ छै। हां देखो मेहनत से धन होइ छै, मेहनत से धन होइ छै, आ फुटानी केला से नहीं होइ छै। नहीं होइ छै। अखन तीनू गोटा जे कमाइ छै तब ना एक धन भ रहल हो। पूरा परिवार तो मेहनत करते छै ना, ओहो करै छै तूहो करै छै तूहो करै छै, सब कोई पाई इकट्ठा करै छै तब होइ छै। हां अरे माय गे छाती तोड़ के कमाइ छियै। हां तब होई धन त ना तब होइ छै खेत खेत। हां हैं ओहिना अहीं के कमाई से धन होइ छै। संसार में त बड लोग कमाई त सबके धन भ गेल रहतै। ई नहीं कहै छियै जे रात दिन पूजा पाठ में लागल रहै छी, भगवान के ध्यान करी रहै छी आ धन संपत्ति हम मांगैत रहै छी त हमर नाम एको बेर लेलियै? भगवान के कृपा है से कहियौ ना। त की कही हम सब कमाई छोड़ दे रे त अहाँ कमाई छी त भगवान कृपा करिया तब न होइया। नहीं तो कहे के मतलब सही है, भगवानो कृपा है, हमर सबके मेहनत तो है, एरी से बरेली तक पसीना बहावित रहे छी। ओहिना नहीं ना 2 गो ढुआबे। हां पसीना चुआबै छी त 2 गो ढुआबै जमा करै छी तब होइ छै। कतनो कमा लेती माई आ लक्ष्मी जी कृपा नहीं करती त घर में लक्ष्मी आते। त सबके कहलिए ने, सबके नहीं कहलिए। नहीं अहीं ठीक छै मां, ठीक छै ठीक छै, अहूँ लागल रहै छी। हां हम माई कहबे कल की बात सब अपना अपने के में लागल है, काम काज करै छै। हां ठीक है छै, अहूँ के योगदान है। हां हां लेकिन आज खुशी के दिन है, आज खुशी के दिन। हां हां माई आइ त भगवान के निमन चीज के भोग लगाबो। हां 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 मिठाई उठाई आन देते की भगवान लागे। हां मिठाई धुआ से अब जे मिश्री ल के चढ़ा देते तो मीठे भेल। एहन बात नहीं करू, भगवान के पान प्रसादी में कंजूसी नहीं। ए हमरा को भगवान लक्ष्मी जी कृपा करने है ना तब न भ रहल है। तो कथि लागी खुआ वाला बर्फी जहिया रस्टोरी भ जतै। हां तब तो आइन देतै, रस्टोरी भ जतै तहिया भगवान के चढ़ा देबै। हां ठीक है ठीक है, उ बहुत नीक बात भेल भैया, एकदम सही बात। त हेबे करे, लेकिन आई मान लू बैना बट्टा के बात भ गेलिए, फाइनल भ गेलिए त हम आइयो पूजा करबी। अभी नहीं देलकै अरे त पूजा त अहाँ त सब दिन करबे करै छी, प्रसाद सब दिन चढ़ेबते छ, लेकिन रस्टोरी होई दियौ, रस्टोरी भ जतै तकर बाद। हां ठीके कहै छौ बौआ। हां माई ठीक है, अहाँ सब नहीं करब, हम तो जाइ छी अखने से भगवान लग बैठब। हे लक्ष्मी माता एहने हमरा घर पर कृपा करैत रहे, ई सब तो भगवाने के कृपा है न माय। हे सब गोरा मिल के कनी भगवान के ध्यान लगाओ, अहाँ सब तो साफे नहीं ध्यान दै छियै। करू सीताराम सीताराम। हे राम एहने हमरा घर पर कृपा करैत रहो। हे श्याम हरे कृष्णा हरे हरे राम राधे श्याम हमरा घर पर एहने कृपा करैत रहू भगवान। सब दुख हारू हे राम हे भगवान। देवान जी के हम देखे छी। हे राम सब दुख हारी हे भगवान। हे my हमरो काम है, हमहु देखे छियो। हमहु बकरी चराबऽ जाइ छी। हमरो काम है किचन गाछी खाना बनाबऽ। हमहु बकरी चराबऽ। हे राम एहने हमरा घर पर कृपा करू भगवान। सब कतऽ चलि गेलै, एकरा सबके ध्याने नहीं लगाबऽ अबही। हे राम हे श्याम एकरे ई सब अबोध है, एकरा सबके क्षमा कर दियो हो। ई सब तऽ किछु बुझबे नहीं करी, मुदा हम तऽ हमेशा तोरा सबके शरण में रहै छियो। हे भगवान एहने धन के हमरा घर पर कृपा करैत रहिए। हे राम हे श्याम दया करू दया करू। हे भगवान एहने कृपा करू हमरा घर पर। हे राम हे श्याम हे राम।